अखन जे छै सपना जे छै अखन रोटी बना रहल छथिन, ओहो गोल गोल रोटी। और देखियौ एक बेर हम चाहब जे हिनका जे छै रोटी पर फोकस कयल जाय और कनि रोटी उठाबू। हाथ जलतै नहीं। हाँ हाँ, देखियौ गोल गोल रोटी छै। अहाँ सब कमेंट करू जे रोटी वाकईमे गोल गोल छै कि नहि छै, अहाँ सब कमेंट करियौ। और ई कहि रहल छथिन, हाँ, ई कहि रहल छथिन जे 13 साल बाद जे छै हम ई खाना बना रहल छी। सबके खातिर बनबै छी हम। हाँ, अखन जे छै ई सब बना रहल छथिन। देख रहल छी जे शूटिंगके लेल बनि रहल छै सबगोटाके लेल। तऽ आइ सपना जीके तरफसँ जे छै आइ पार्टी छै और अपना हाथसँ ओ कहलखिन जे हम अपना हाथसँ खुएबै रोटी बना कऽ। सब्जी सेहो कटा गेल छै, देखियौ। ठीक छै, तऽ अहिना जे छै ब्लॉगमे अहाँ सब बनल रहियौ, आगाँके अपडेट जे छै अहाँ सबके दैत रहब। आब देखियौ जे सपना जी खाना बना रहल छथिन और सब्जी एतऽ देख रहल छियै जे प्याज काटै छथिन आ ई कथी लोहियामे जे छै तेल धऽ देने छथिन ओरिया कऽ बचा कऽ, नहि तऽ फेर दिल्लीवला ई हाल नहि कऽ देतै। सब ई दिल्लीवला आदत लगेने छथि। आ तकर बाद प्याज डालते रहे ने। मिर्चाई देख कऽ फेर तऽ दिल्ली वाला हाल भऽ जायत। ए, जीरा कहाँ छै? गैस महकै छै, बुझा बुझियौ गेलै ने। ई उल्टा साइड कऽ कऽ तब जराउ पहिले, प्याज में लटपटा जायत। भए जाय ने तऽ खैबै, भूखो लागल छै। यौ ई नटीन एना खानदान के सुनू ने, कथी लए हरदम इतना औल झौल करैत रहै छियै? एकलौता बेटा छियै, एकलौता अहाँ छियै, आराम से एहिमे की मिस छै? आलू सिद्ध भऽ गेल छै तऽ बंद कऽ आब दियौ। तऽ सिरवा छै। देख रहल छी। हैं, अरे ओ पानि सुखि जेतै यार। आब देख रहल छी जे सब्जी बना लेलखिन। आब वएह ने कहि रहल छियै, फेर बेकार भऽ जेतै। ए चुप ने, वीडियो। तऽ देखियौ सपना जी के हाथक जे छै सब्जी, आओर ई सब्जी देखियौ कते नीक लागि रहल छै देखऽमे। आब खायमे तऽ खेलाके बादमे जे छै सबगोटा बतेता जे केहन लागल, कते मेहनत लगलैए। मेहनत हरेक चीज में मेहनत लगै छै। हाँ हाँ, वो तऽ पता है, एहिमे कते मेहनत लगलैए। बहुत मेहनत लगलै। तैयो एकरा काटलियै, धोलियै, ढकि लिअ एकरा, ढकि लिअ। ओकर बाद मतलब बहुत ज्यादा मेहनत लगै छै सब्जी बनबै में। बाप रे बाप, सही में कहै छै जे खाना बनबै छै ने ओकरा बहुत मेहनत लागै छै खाना बनबै में, मतलब कि दोसर काम से ज्यादा मेहनत खाना खाना बनबै में। बनाबे लगै छै। हाँ। आ देख रहल छियै जे एतऽ सब खाना पर बैस गेल छथिन। और बतबियौ केहन आबै छी सब्जी लए कऽ। सब्जी छै? सब्जी ठीक यऽ, सपना जी बनेलक है। सब्जी अच्छा छै, रोटी भी अच्छा छै, मुरली भी अच्छा छै, की? ओहि लेल नहि छै दिक्कत। खाना अहाँके तऽ लगबे करत। स्वादिष्ट यऽ। हाँ। खाना खायमे स्वादिष्ट यऽ। सब्जी केहन छै? सब्जी बहुत सुन्दर। रोटी टूटैया नहि टूटैया बुझा? नहि नहि, बहुत बढ़िआँ टूटि रहलै हँ। रोटी सेकलो बहुत बढ़िआँ छै। किया तऽ सेकलो जे जाइ छै, उल्टायल पुलटायल बढ़िआँ जाइ छै तऽ स्वाद ओकर अलग होइ छै। अच्छा अच्छा। बड बढ़िआँ स्वाद छै, सब्जियो बड नीक छै। चलू, 100 मे से कते नंबर देबै? 100 मे सँ 99 दए दहन। नहि, अहाँ अपन हटाउ ने, अहाँ बताउ ने। सोचै छी एते। हँ, 100 मे सँ वएह 85 नंबर देबै। 85? हँ। अहाँ कते नंबर देबै? हम 90 दए देब। 90? चलू, 10 नंबर कथी लेल काटि लेलियै अहाँ? देखियौ, 10 नंबर एहि लेल राखलियै जे सवा रङ्गके मुँह होइ छै। तऽ हमरा सबके तऽ एतेकमे देलियै 90, आओर केओ खा सकैए तऽ ओ 100 दए सकैए, किया तऽ मुँह तऽ सबके एक समान नहि छै। चलू, एहि ठीक लेल छै। कहलहुँ। खाउ। हम कहलियै सीझैमे कुछ सब्जी अलगे भगैया। ई अहाँके जे छै 85 नंबर देलक है, ई अहाँके 90 नंबर देलक, की कहऽ चाहबै? हमरा ने ई सब बस खाय ले आराम से शांति से, नंबर दै नहि दै, कहि दे हँ सपना नीक बनल छौ, बस भऽ गेलै, दिल खुश। सपना गल गल। एकटा एकटा इहो होइ छै जे नीक बनल छै ने तऽ कहत जे छै एहि लाथे बनाबै। जेना धिया पुतामे कहैत रहै छै ने, हँ तू तेज बहुत जल्दी लऽ कऽ आबि जाइ छै, तऽ पोहलाबऽके चक्करमे तऽ इहो कहत अहाँके। हँ, तऽ ई कहतै तऽ कोइ बात नहि, ई सबके मन दिल छै, कोनो हमरा अथी चलू नहि छै। खाना खाओ, खाना खाओ, खाना खाओ। खाना खाइत रहू। खाना खाइत रहू। अहाँ सब खाना पर विशेष ध्यान दियौ, बड़ मेहनत केलहुँ अहाँ सब। जवान छै, अखन भरि गाँव के भोज खुआ सकैए सपना। तऽ मामूली चारि आदमी छै। पटियावा में तऽ अहाँ एक नंबर छी, ओ तऽ हमरा पता यऽ अहाँके की। तोहर शादी मे भरि गाम के भोज करबै। रहल छै जे शूटिंग चालू छै आओर सब कलाकार एतऽ किछु बैसल छथि, किछु खड़ा छथि। बाते नहि समझ रहल छथिन। आइ ओहिना बज्जर खसा देबै यार। आइ बुढ़िया के आबै लए दै छियै, कहै छियै 8 बज्जर खसा देबै। एतै कोनो से कहतै कि खाय लेला, ठूसै लेला तऽ देबै बना कऽ खाय लए। कहै छियै एते दिन से हमरा जाय दियौ मौसी गाम जाय दियौ, तऽ सुनै नहि छै, बातो नहि सुनै छै, चल जाइत रहै छै टरि कऽ। अपना जब नैहरा जायके होइ छै तऽ फुर्सिना उड़ि जाइ छै, कोइ बात नहि। आबै लए तऽ चाय देखा दै छियै। कखन खाना माल जाल के लऽ के जेबै खोलि कऽ मर कनिया। देखो ई केना जे ई सब गेदा गेदा सबके प्रधान दऽ देलकै। आब हम जाइ छियै जे वार्ड से मांगे ला जे हमरा प्रधान दै ला, किया नहि देतै? सबके कोठा के घर से सब प्रधान दै छै आ हमर झोपड़ी के घर से तऽ हमरा नहि प्रधान देतै। यौ यौ वार्ड सर। पोटहा, घबहा, नकसुरका, सुखलाहा, पतरका, मोटका, ई की भेलै घरमुत्ता, ई घरहगना, ई पदुआ, ई छदुआ, चंटू मंटू कंटू, नकसुरका, पोटहा, नेटहा, घरमुत्ता, घरहगना।